छनतै पूरी हमर, के बनेतै खीर यौ? जरल छै हमर तकदीर यौ, जरल छै हमर तकदीर यौ, जरल छै हमर तकदीर यौ। के छनतै पूरी हमर, के बनेतै खीर यौ? झरल छै हमर तकदीर यौ। आइ चौरचन पाबनि छै। आइ के दिन सबके घर में पूरी खीर बनि रहल छै, आइ पुआ पकवान सब बनि रहल छै। आ आइ के दिन देखब हम छिछिया रहल छी। आइ हमर माय कबला कऽ कऽ हमरा चलि गेलै, मरबा के मरि गेलै, कबला कऽ देने छलै। आइ आब चौरचन पाबनि नहि करबै सेहो नहि बनैया। हमर बहू रहै छल जिन्दा तऽ उएह बेचारी सब काज करै छल, पूरी खीर बना लै छल, चौरचन पाबनिके सबटा सामान ओरिया लै छल। आँय, आ ओ बेचारी मरि गेलै ओहि दिनसँ लेना लोक सबके खुशामद हमरा करय पड़ैया। आँय, माय मरलै तऽ सब गाँवके मौगी सब आबिके आ कहै, बौआ किया कनै छै, मायके बदला माय हेबो। आ बहु मरल तऽ एको बेर नहि कोइ मौगी आयल घुमिओ के कहै लए से एक दिनका बहुके बदला बहु बनि जाइ छी एक दिन। हँ, से नहि कहै लए आयल। आ लोक सबके खुशामद करय पड़ैया। जाइ छियै केकरो खुशामद कऽ कऽ आ कहबै कनि चलू पूरी खीर बना दिअ हमरा। आइ मिथिला में घरे घर चौरचन होइ छै ना, आइ मिथिला में घरे घर चौरचन होइ छै ना, चौरचन होइ छै ना, अगना गम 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 कैना, चौरचन होइ छै ना, अगना गम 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 कैना, आइ मिथिला में घरे घर चौरचन होइ छै ना, आइ मिथिला में घरे घर चौरचन होइ छै ना। सबके घरे घरे तऽ चौरचन होइ छै, लेकिन हमरा घर में कहाँ होइ छै ये भौजी? आय ये बौआ की कहै छी? अरे बाप रे बाप, आइए पियर पियर दुनू गोरा के मैचिंगे खाइ है ये। हाँ, अहाँ के भैया के कहलहुँ कि चौरचन पाबनि करबै, हमरा ला साड़ी खरीद के आनि, तऽ इएह साड़ी खरीद के आनि देलखिन। बुझियौ, आहा ये भौजी। हाँ ये बोलू ना। अहूँ पियर हमहूँ पियर, आ पियर में पियर साइन लिया ना। अरे यहाँ पियर हमहूँ पियर, आ पियर में पियर साइन लिया ना। अहाँ अपन सैया हमरा मान लिया ना, अहाँ अपन सैया हमरा मान गै लिया माय गे माय, ना। किया नहि बियाह कऽ लै छी? आँय, एगो ये। आर बियाह कऽ लेती तऽ नीक रहित। धुर जाउ, एगो बियाह केलहुँ से टिकबे नहि कयल। आँय, चौठी चन के हम की हारने बिगाड़ने छलियै? आइ देखियौ, आइ हमर कनिया मरवा के मरि गेलै। आइ आ हमरा घरमे देखियौ चौरचन पाबनि आब के करतै, ओहिके चिंतामे हर हमेशा डूबल रहै छी। तऽ ओही के चलते ने कहै छी बौआ, ये शादी बियाह कऽ लिअ, कनिया आयत अहाँके पाबनि करत। अहाँ करबे नहि करै छी शादी बियाह तऽ हमरा सबके कथी कहै छी? आँय? नहि, हमरा कपारमे नहि लिखल यऽ बौ, नहि लिखल अच्छा, यऽ। कोन काज छल बौआ ये? कहलहुँ अहाँके भऽ गेल चौरचन पाबनिके सामान सब ओरियायल? आँय, कहाँ किछु पूरी अभी खीर ओरिएलियै? बनि गेल अहाँके? खीर बना कऽ देलियै, पूरी पकबै छियै, सब सामान उमान ओरियेबै तब ने पबनी करबै। कहलहुँ कि आँय? छोड़ू ने, आब जे भऽ गेल से भऽ गेल। कनि चलू ने, हमरो पूरी छानि देब, खीर बना देब चौरचन पाबनि ये के, चलू बौआ ने। अहाँ कहै छी चले ला तऽ हम तऽ चलती। पबनी तिहार के करै छै थोड़ा देह घटि जेतै। यहाँ पूरी बनतै खीर बनतै बना दे, मगर अहाँके भैया देखै छी कते गोसगर छथिन, हुनका आबै छै ने तब पूछि के तब अयबै ने हेतै। देखियौ हे केहन बात कहै छी। हमर माय हमरा कोबला कऽ कऽ आ मरबा के मरि गेलै, आब सबटा सिरभार हमरा पर छै। आँय, कथी? हमर कनिया रहै छलै तऽ हमर कनिया करै छलै। आब देखियौ, आब नहि है कनिया तऽ आब तऽ अपने करे पड़तै। आइए बाप, कथी लेकिन सब सामान किछु के तऽ कऽ के चढ़ैया? ओरिया लेलियै, आ पूरी खीर हमरा बुते नहि बनैया। ओ, तऽ पूरी कनि अहें खीर। सब चलितहुँ तऽ ठीक रहितै, बना दैतहुँ। अच्छा ठीक है, कोनो बात नहि। भैया आबै छथिन ने तऽ हम पूछि के आ हुनका कहबै जे एना आयल छलै चुनालाल बौआ, से हुनका जाइ छै पूरी पका दे, कहतै तऽ हम आयब अपन सब कुछ छोड़िया कऽ। अभी जा। भैया कहाँ गेलै? कतऽ जाउ आब? अहाँके जाइए के नहि जायब? आँय। लेलियै केला के। ले जाय बाप रे, मन सुखा कते भैया। रेट लगा देलियै हाँ, सब। चुनलाल। आइ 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 कनि कहियौ। कहलियै आँय एनिया। की भेलै? जा अभी तक बनेबो नहि केलियै ई। बनबै छी। कहलियै कि चुनालाल बौआ कहै छै कनिका पूरी पकाबै चलै ला, तऽ जइयै? माथा खता खराब है कि अहाँके? अपन अभी ओरियान भेबे नहि केलै हन आ दूसरा आके चल जाओ ओरियान करे ले। ए चुनालाल, आय हो कनी जेतै भौजी पूरी कनी छानि देत तऽ ठीक रहतै ने हौ। आय तू अपने चौरचन पाबनि करबा बहू के साथे, तऽ हमर हमरा के नहि यऽ बनेतै? बहू, हमरा नहि यऽ ताहिके मतलब हम चौरचन पाबनि नहि करू? तकर गारंटी हमही सब लेने छी की? देखा। हमरा जरूरत नहीं है, हमरा अपने अभी भेल नहीं पूरा कोई भी चीज। आय हो दियाद फरिक छहक तऽ तोरा तोरा नहि पूछै लए एबै तऽ केकरा जइयै पूछै लए? तू यहाँ कहक ने। अपना से फुर्सत होते तब ये ये कहीं बौआ, जेते। कहली ने नहीं जाय देथिन, जाओ हमरो कनका ओरिया पोरिया के ओरिया पोरिया के सवेरे सकाल हाथ उठा लेबै। और के केओ- घोचिया भौजी सब और हम केओ बुझि देखियन गेलियौ। गाँव में। बुझि गेलियौ, कोइ नहि हमरा संग साथ दऽ सकै छै। आँय आइ माय मरबा के मारल, माय मारल कानै छलहुँ, भरि गाँवके मौगी सब आबि के कहैत छलै बौआ किया कानै छी, मायके बदला माय हैब। आ बहू मारल तऽ एको बेर कहाँ मौगी सब आयल कहै लए जे एक दिन बहूके बदला बहू हमही बनि जाइ छी। आँय कोइ नहि आयल, आब ककरा जइयै कहै लए? एना करै छी, बमापुर बालीके जाइ छी कहै लए। गे माय, गे माय, गै माथा जेना बुझाइया नोचैया, मन तन सब घूमैया, मन कखन करै है कि एक लोटा पानी पीती रह। बुढ़िया मरबा के मरलै आ एक छिट्टा कबला कऽ के चलि गेलै। एक दिन हम सहि जाइ छी तऽ हमरा जेना बुझाइ देहमे होश नहि रहैया, होश नहि रहै है। गे माय, गे माय, गे कखन साँझ पड़तै आ कखन हम चौठी चाँद के हाथ उठा के भरि थारी भोजन करती रह आ भरि इच्छा पानि पीती रह। जेना बुझाइ कि माथा उथा काम नहि करै है, नचै है गमैया गमैया गे, कखन साँझ पड़तै गे? ये बमापुर वाली भौजी, ये किया करा है छियै? आँय, की भेल? ए, यो बौआ, यो यो बौआ, हम तऽ सहल छी, बुझियौ कि हमरा देहमे होश नहि है, खा के हिम्मत नहि करै है। हम तऽ कहियो सहे नहि छली है। अहाँके तऽ पते यऽ, काकी अहाँके मरबा के मरल आ एक छिट्टा कबला कऽ के चलि गेलै। बुझै छलै कि हमर पुतहु पबनी तिहार के रकम नहि जानै है, तभियो बुढ़िया हमरा माथा पर सबटा धो के चलि गेल। हम केना साँझ तक रहबै यौ? हमरा बर्दाश्त नहि होइ है। सब चौठी भूख चना प्यास के हमरा पार बर्दाश्त नहि होइए। पार यौ। उतारि देत। गमा अहाँ गे। हुनके पर अथी राखू। हाँ, कहलहुँ की भौजी, की यौ से बौआ? कनि चलू ने हमरा अंगना। हाँ। अहाँ तऽ जानबे करै छियै, बहू रहै छल हमर जिन्दा तऽ ई अपने पाबनिके सब सामान ओरिया लै छै, आँय सब किछु पुआ पकवान सब बना लै छै। हाँ। आ बहू मरलाके बाद तऽ बुझबे करै छियै, हम दोसर तेसरके खुशामद करे पड़ैया। आयो तऽ कहलहुँ, बौआ, अहाँ कनि चलितहुँ, पूरी आ खीर बना दैतहुँ तऽ ठीक रहितै। कहलहुँ कि अहाँ बियाह शादी किया नहि कऽ लै छी जे घरे घरे दोसरा सबके जाके खुशामद करै छी? कई घड़ी दोसर अहाँके काज आयत? आँय, कहै है अपन अपने होइ है। बियाह शादी कैले रहती रह तखन घरमे घरनी रहिते रह तऽ घरके सारा काम काज सम्हारले रहित रह। अहाँ जे पाबनि करै की छी आब मौगी बियाह नाहित। करू? की बियाह करू? एक बेर बियाह केलहुँ तऽ दैबा डांग मारलक, बहुए के छीन लेलक। आँय अब हम की बियाह करे ला जाउ? हमरा तऽ बुझाइया भौजी, हमरा कपारे में नहि लिखल छै बहू। अरे तऽ हम एहनो की करै बियाह करू? भेलै हँ? आँय, अरे आइये हमरा से नमहर नमहर के देखियौ तऽ बियाह भेल है तऽ अखन तक बहु टिकल छै, आ ओकरा से छोट छियै आ तब हमर बहू के डबा यौ केना बौआ। छीन लेलक। कहलहुँ कि अहाँ कोशिश करियौ, बियाह शादी करबै तहन ई सब कुछो छोड़ू। हैत। आँय, बियाह शादी जहिया हेतै तहिया। की कहै छी? कहलहुँ अखन चलू, आइ चौरचन पाबनि छै, कनि पूरी आ खीर बना दिअ हमरा। बुझियौ यौ बौआ, चलू, देखै बना छी दिअ। हमरा से तऽ उठ नहि होइ है, आ अहाँके घर पर जायब पूरी आ खीर बनाबे ला? आँय, हम तऽ अपने सहल छी, जेना बुझाय देह पताई है, धुर जाउ। माथा जेना धुर बुझाय जाउ। नोचैया। पता हाँ यौ या बौआ। अथी करैया। की कहै छी? आँय, बुझक तऽ मौगी सबके एते खुशामद केलहुँ, कोइ नहि हिललै आ कोइ नहि कनि गेल हमरा घर पर पूरी आ खीर बना दे। अब की करू, किछु समझमे नहि आबैया। आँय, एगो आइडिया। अरे साली कहिया काम देतै? साली कहिया काम एतै? एना करै छी, साइरेके अपन फोन कऽ के बजा लै छी। जी जगाव जा रहल छी, चौरचन पाबनि कर जाइ छी। जी जगाव जा रहल छी, चौरचन पाबनि कर जाइ छी। जीजाजी कहलखिन है कि साली जी आइए ना। आउच! मम्मी, कौन है रे? हाँ, अरे ओ बुढ़ा, मुंह में दांत नहीं, पेट में हाथ नहीं, मुंह फाड़ फाड़ के क्या देख रहा है तू? देखा नहीं है कि मैं यहाँ से गुजर रही, तूने धक्का क्यों मारा? हाँ। हाँ? हाँ, हम अपना धुन में चले छलिए। अच्छा, और मैं अपने धुन में जा रही थी, इसलिए तूने धक्का मार दिया? तऽ की करबै, एक्सीडेंट भऽ गेलै तऽ। एक्सीडेंट? हाँ। अरे लग तो ऐसे रहा है जैसे कि तू आज व्रत में है, अब फिर भी मुझे घूर घूर के क्यों देख रहा है? हाँ, सीताराम सीताराम सीताराम। तुझे पता है मैं कौन हूँ? हाँ, के छियै अपने? मैं ना चुनालाल जी की साली हूँ। अब दांत फाड़ के काहे हंस रहा है? आहा, चूनालाल के साली छियै अहाँ? ओ तऽ भैयारी छै, हमरा सबके दिया दे छै। अहाँ तऽ हमर सालिये लगबै। हाँ। तुम्हारी साली? हम्म। ज्यादा दांत मत खोल, वैसे भी आधा खिड़की खुल चुका है, पूरा खुल जाएगा। चल अपना काम कर, बाय। हे भगवान, अब तऽ हमर शादी भऽ गेलै, अब एकरा देखना भी हमरा गुनाह है कर। और तो हम व्रत केने छियै। छी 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 छी, नहि देख सकै छी जादा। चलि गेलै तऽ की भऽ गेलै? आओ साली जी, आओ, आबि गेलहुँ, आबू। हाँ जीजा जी, अरे आउ। सब तैयारी भऽ गेल छै, गोर लागै छी। नीके रहू, नीके रहू। गोर की लागै छी, गला मिल लिया। अच्छा। गला मिल लिया। कोई बात नहीं। ए आ आ चौरचन आ, पाबनि के सारा तैयारी भऽ गेल छै? सब तैयारी कऽ देलहुँ। ओ तेल और यानी घी कि पैदा हमर कऽ देलहुँ। जीजा जी अपने अकेले अकेले परेशान होइ छलै बेचारा, नहि? परेशान होइ छलहुँ, परेशान जकाँ। आँय, की बताबू हाँ। अपने के। लेकिन आब कनिको घबराए के कोनो जरूरत नहीं है, कियाकि अब जीजाजी के साली जी आबि गेलै हन। आब दुनू गोटे कोनो भी काज मिल के करबै, बुझला? साली जी, अहाँ पूरी छानू, हम एम्हर ई सामान सब ओरिया लै छी। हाँ, अहाँ लोहिया काटू, हम पूरी छानै छी, पूरी ठोकै छी। हम लोहिया काटि दै छी। हाँ, सही बात। अरे चौरचन पाबनि परब महान, पाकल पूरी पकवान, पाकल पूरी पकवान, उगिया उगिया चौठी चान साझू के बेरिया, उगिया उगिया चौठी चान साझू के बेरिया, चौरचन पाबनि परब महान, पाकल पूरी पकवान, पाकल पूरी पकवान, उगिया उगिया चौठी चान साझू के बेरिया, उगिया उगिया चौठी चान साझू के बेरिया। आब नीक लगैया ना? आब नीक लागैया। आँय, आब जेना बुझाइया घर अंगना सब सब भरल यऽ, आब दीदी खिलखिला के रहल यऽ। आब दीदी के कमी तऽ नहि ने महसूस भऽ रहल यऽ अहाँके? नहि साली जी, जब तक अहाँ नहि आयल छलियै तब तक तऽ मन होइ छल दू बेर के कानि आबू कोनो कोनामे। बुझियौ, अहाँके दीदी के याद आबै छै। अच्छा। हाँ। ओ अरे ये की बताबू, पता है? जहिया से अहाँके दीदी मरल तहिया से बुझियौ कोन हाल में रहै छी। कहै नहि छै पगला के भेष में, सएह पगला के भेष में हम हर हमेशा रहै छी। पता है, माता डर होइया कि हुनका बिना बतौले चलि एलियै चौरचन सन के पाबनि में। एको बेर बतेलियै नहि। डर भऽ रहल यऽ, पता नहि अगर हुनका पता चलतै कि हम अहाँके बतेलियै तऽ की करतै नहि करतै से नहि जानि। चौरचन पाबनि के दिन छै आ से बेन कहल हमर कनिया आ चलि गेल साढ़ू ओतऽ। हैं, आ साढ़ू सरिया के फोन से बजा के ओ अपना तऽ लऽ गेल हन। हैं, हमरा कहबे नहि केलक साढ़ू फोन से, हम लऽ जाइ छी अपना कनिया के। आ से भाई के हमरा हाथ के उठेतै? हैं, हम भाई के जेबै दोसर कोइ के कहै लए? आ जाइ छै साढ़ू ओतऽ, नहि हम बेजती ओकरा केलहुँ हन तऽ फेन कथी लए? आ मौगियोके हम बेजती ओकरा कहबै आ छोड़बै हम कहाँ? पाबनिके दिनमे बेन कहल चलि गेल हमरा तऽ साढ़ूके जाके नहि हम गैर फाड़ि देलहुँ तऽ फेन कथी लए? एला चरचन पाबन मन लग भावन, एला चरचन पाबन मन लग भावन, सज में चौठ चन के हाथ उठे बहिना। ये साली, सज में चौठ चन के हाथ उठे बहिना, हाँ हाँ हाथ उठे बहिना, मरर भांग का साली साथे खीर पूरी खेबैना, मरर भांग का साली साथे खीर पूरी खेबैना। आ यहाँ साथे खीर पूरी खाय ला मजा आयत। अहाँ खीर पी उठाओ, हम ठठिया गेल यार। बुझ आय के दया गे। अब क्या तू क्या आबि गेल तू? अहाँ बेन कहल की आबि गेल? हाँ हाँ। आय सार हुए लाओ, अहाँ बैस जाओ। कथी बैस जाइयो? अब तो हमरा अपने अरे बैस दा जाइयो। दुनू सारू मिल के मर और भांग दे के है कान आराम से प्रेम से यहाँ चौठी चांद के अहाँ प्रसादी खा हाँ, ले हाँ। आ तब चलि जाओ। अहाँ बड काबिल छियै, हम बड बुढ़बा छियै ने यौ। ए, बात ई है ना, हाय। जीजाजी फोन केलखिन हँ बड़ी जल्दी में, तो दुआरे हम चलि एलियै। तऽ अहाँके तऽ फोन केलक तऽ अहाँके गार्जियन ई भऽ गेल, हम नहि ने छी गार्जियन। अरे अहाँ बाजार चलि गेल छलियै तऽ हाय, हम ओ पहिले हमरा आबि केलक भगवान फोन। देखियौ हाय। सारू, बात एहन छै कि हम फोन केलियै तऽ अहूँके बारेमे पूछने छलियै। हाँ, नहि ये साली तऽ हमही कहली कि बाजार में छथिन। तऽ नहि बाप रे छलियै, बाप, ताहि एहन दुआरे ने बात पूछै नहि छलहुँ भेल। अहाँके से ई अरे। पटिया लग साफ। आब कनि चलि एलखिन हमर। खिसियाओ नहीं, खिसियाओ नहीं, आज चौरचन पाबनि छै। अरे कोई बात नहीं, आता हाथ उठा के जायब हाँ। आ तब अपना घर माँ के आ मदद कर। पछुलका रोटी हम खेबै ना, आ सब गाँव में खेतै, आ तऽ पाछे के जेबै उठबै। देखियौ साढ़ू जी, आँय? देखियौ, अहाँ तऽ जानबे करै छियै कथी हमर बहू मरि गेल छै, करे धरे वाली कोइ नहि यऽ घरमे। तेँ जाके अहाँके बहूके फोन कऽ यानी कि हम अपन साली जीके बजेलहुँ, कहलहुँ कऽ धऽ देत खीर पूरी, हमरा नहि होइ छल बनायल। एलै बेचारी तऽ धाँइ जाके खीर पूरी बना देलकै। तऽ एते गरमाइ कथी लए? केना ने हम गरमाइयो? अहाँके गाँव में एते आदमी नहि चिन्हैया, अहाँ एक नंबर खच्चर नंबर वन छी। अरे कनि- के ने कोइ सब अगर कनि हमही चलि तऽ कौन सा पहाड़ टूटि पड़लै? कथी ले तोड़ै छै यौ? अहाँ के हमरा बहू के नहारियौ? के छै अहाँ? गिरवाना में हाथ दऽ कऽ बाजू अहाँ। कथी? नहि तऽ जेने से कऽ देबऽ। की कऽ देबै? हम बिसरि जायब कि हमर सार के साली जी के घर वाला छी अहाँ। कथी भेलै? की हम कऽ देबै? सबटा बिसरि जायब आ सोझे हम हम बिसरि जायब साल रांग पर रांग दऽ के चीर देब अखन। ए, अहाँ अपना की बुझै छियै? देखू अहाँ सब झगड़ा। आइ कनि हमरा मर जायब। हो यौ, कथी के अखन हमरा घर पर आयल। कथी आब कहै? अखन चापा पर चापा दऽ के अहाँके मारि देब हम। अहाँके एक बेर बतिया तरफ जायब। नहि ये अहाँके की बुझल चापा पर छियै? बहरि गेल। आँय, आइ एक राति आबि गेलहुँ, हमरा कऽ धऽ देलहुँ, चौरचन पाबनि के सामान सब ओरिया देलहुँ, तऽ कोन गलत केलियै ये अहाँ? आँय? केना ने गलत जाहि अहाँके दीदी नहि जिंदा ये तें ने अहाँ के बजेलहुँ। आँय? अहाँके कहि दिया अगर हमर बहू जिंदा रहिते तऽ के सार के बेटा हमरा ताना मारिते आइ? अहाँके कहि दिया बहू के राखै के जे बढ़िया पड़ल तऽ नहि याद नहि करलियै। अखन तो हम अपना कन्या के देखै छियै। देख लियौ। मेंटेनेंस में लग छौरी बना के रखने छियै यौ। देखै छियै? छौरी बना के ताना मार रहा है। है। है है, जय की छौरी बुझल के छै? बारे में बोल रहे हैं, आज तुम्हारा घर वाली है। हाँ। लेकिन उससे पहले मेरा घर वाली था। आपको कैसे रहेगा? देखिए देखिए, है। बिसर गए आप, आप बिसर रहे हैं साली जी। हाँ। ज्यादे बुझे हैं। अरे याद करिए, याद कर जहिया कुमारी छलाउ ये। बाप रे। आई करिकवा से पहिले हमार छलाउ ये। हाँ। से तऽ छेबे छलियै हन, एहिमे कहै वाली कोन सी बात है, साली अरे आदि चोरी घर- के दखा दखा। अरे तऽ साली आदि घर वाली नहि होइ छै। आब तऽ कहिए। नहीं जाने ताके नहीं जाने तो से किया रहबै? यौ की बताबू अहाँके, इएह साउन भादो के महीना छलै, अनाहिते निकलल चलिए साली जी के खेती पथारी देखबै। हाँ हाँ हाँ, जबै कि नहीं देबै से कहू। अरे पाबनि कैलियै तऽ हमरा नहीं या हो या नहीं होय, ओइसे हमरा नहीं बस। चलू। गलत बात। देखियौ, गलत देखियौ। बात। यौ, कथी गलत आब बात? कनि हाथ उठबै दियौ तकर बाद। हमरा नहीं या एहन काम, छुटबे छुट्टा भऽ जा से मंजूर या, हमरा नहीं है। ठीक है। करे के छै। ठीक है तो ले जाइए अपना। हाँ तो लड़ने जायब। जाइए साली जी, आज से जीजा साली के रिश्ता टूट देखियौ, गया। हाँ, तऽ टूटि गेलै, अपना टूटि जन गेलै। तबे हम कोशिश केली नहीं नहीं। एली ना, फोन केली तऽ हम आबि गेलहुँ ना। आँय? आपको बिया हुआ था जीजा के बिसर गए आ घर वाला के पहचानते हैं आप। अरे एहन कोई बात नहीं छै, एहन कोई बात नहीं। नहीं समझ गया, समझ गया मैं। छी, हाथ उठा ले। अहाँके पहचानत कि हमरा पहचानत? जाइए जाइए जाइए, हम समझ गया सबटा बात। जेकरा कोई नहीं ओकरा ऊपर वाला है देखनाहर। आज मेरा बहू नहीं है तो इसीलिए हम जिधर से जो आता है सो ताना मार के चला जाता है। हे चौथी चन मैया, तोरे हम कहै छिया, ई अचरा पसारि के कहै छिया, ई अबला दुखी दुखिया कहि रहल छ, जनैते लोक सब हमरा ताना मारैया तनैते एक दिन हमहूँ ओकरा जाके ताना मारी। हे चौठी चन, तोरे कहै छिया, दू गो केरा के घाव तोरा फेर पे अगिला साल से चढ़ेबा, हमर पुकार जे सुनि लेबक तऽ। आँय, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै, आइ चौरचन पाबनिके दिन छै, आइ हमरा घरमे कोइ औरत नहि यऽ करनाहर, ताहि दुआरे सारिके बजेलहुँ आ से देखियौ हमर सारू केहन गद्दार निकलल। आँय, जँ केलकै तँ घिचने घिचने लऽ कऽ चलि गेलै अपना बहूके। आँय, एना करैके चाही? आब की करियै, ओकर बहू छलै, आब लैए गेलै तऽ हमहूँ की कऽ सकै छियै? आँय, की कऽ सकै छियै? आब अकेले हम अपने सब किछु कैये देलियै। साँझमे चंद्रमा उगथिन आ हुनका हम हाथ उठा के आ मरड़ भांगि के खा लेबै प्रसादी, की करबै? तऽ प्रेम से बाजू चौठी चंद मैया की जय।